बैठ। मर ई की करै छ? लगाबै एकदम। हम नहि पीबा। मर कथी ला? एकटा बात बुझने छ? की बात? ई खन बीड़ी तोरा पिए देखै छियै, खन सिगरेट पिए देखै छियै, तऽ ई चीज कते हानिकारक छै जे था छ तोरा? नहीं, हमरा कोनो मालूम नहीं, बढ़िया लग जाए पिए लाई। ए गोर लगै छै, सुन ले, बीड़ी पीब चाहे सिगरेट पिय, दुई कारण, दुई कारण नहीं छोड़ता तोरा तब। हमरा? हाँ, सिगरेट पिलह तऽ ठीके ठाक से पी लेलह तऽ, आ ई बीड़ी जे पियै छ तऽ ओहूमे छ दुईटा कारण, तऽ दुईटा कारण। दुईटा कारण? कोन दुईटा कारण? चाहे खांसी हेतऽ चाहे दम्मा हेतऽ। हमरा? हाँ, खांसी भए गेल तऽ ठीके ठाक छ, आ यदि दम्मा भए गेल तऽ दुईटा कारण। फेर दुईटा कारण? फेर दुईटा कोन कारण? चाहे गोटी खाय पड़तऽ, नहि तऽ सुइया लगबऽ पड़तऽ मर्दे। हमरा? नहि तऽ हमरा। गोटी खेलह तऽ ठीके ठाक छ, आ सुइया जे लगेलह तऽ फेर दुईटा कारण। फेर दुईटा कारण? हाँ। कोन कारण? चाहे ठीके भए जबह, आ नहि तऽ रिएक्शन कए देतऽ। और हमरा हो? हमरा, तोरा नहि तऽ हमरा। ठीक भए गेल ह तऽ ठीके ठाक छ, रिएक्शन भए गेल ह तऽ फेरो दुईटा कारण। फेर दुईटा कारण? हाँ, चाहे ठीके भए जबह नहि तऽ मरिए जबह। हमे? तऽ पिए से तू मरबे हमे? कोन दुईटा कारण वाला था बात छ? छै हौ। चाहे तोरा जरा देतऽ। हमरे जरा देतै? हिंदू हेबह तऽ जरा देतऽ, मुसलमान हेबह या तऽ जरा देतौ, आ नहि तऽ गाड़ि देतौ। गाड़ि देलकौ तऽ ठीके ठाक छौ। अच्छा। आ जरा देलकौ तऽ भैया फेर हेतौ दुईटा कारण। फेर दुईटा बात? हाँ, दुईटा कारण। कोन कारण? चाहे कोयला हेबही आ नहि तऽ राख भए जेबही। हमे? तू नहि तऽ हमे। कोयला भए गेलही तऽ ठीके ठाक छौ, आ यदि राख भए गेलही तऽ फेरो दुईटा कारण। फेर दुईटा कारण? हाँ। फेर कोन दुईटा कारण? चाहे कोनो मशीन वाला लए जेतौ साफ करै लए, आ नहि तऽ कोनो साबुन फैक्ट्रीमे तोरा लए जेतौ। हमरा? तोरा नहि तऽ हमरा। यदि मशीनमे लए गेलो साफ करै लए तऽ ठीके ठाक छौ, आ कोयला वाला मे यदि लए गेलो साबुन फैक्ट्रीमे तऽ फेर दुईटा कारण। फेर दुईटा बात? हाँ, दुईटा कारण। कोन दुईटा कारण? चाहे तू औरत देह के साबुन बनबी नहि तऽ मर्द देह के बनबी। औरत देह के? हाँ। बाप, जुलूम वाला बात छै। मर्द देह के साबुन बनली तऽ ठीके ठाक छौ, आ औरत देह के साबुन बनि गेली तो फेरो दुईटा कारण। फेर दुईटा कारण? हाँ। कोन कारण? चाहे हंस भी न तो फंस भी। फंसि गेलही तऽ ठीके ठाक छौ, आ हंसि गेलही तो फेरो दुईटा कारण। फेर दुईटा कारण? कोन कारण? चाहे लड़की हेतौ आ चाहे लड़का हेतौ। अच्छा अच्छा। लड़का भए गेल, लड़की भए गेलो तऽ ठीके ठाक छौ, आ लड़का भए गेलो तऽ फेरो दुईटा कारण। फेर दुईटा कारण? हाँ। ओ बा। चाहे बीड़िए पीतो आ चाहे सिगरेटे पीतो। आरो सुपारी लाल, अते कला हमरा कथी लए ने तू कहली? राख बने के आ मौगी देह के साबुन लगबै के नहि छलै हमरा। ई तो गप तोरा कहना छै एते हानिकारक छै। हैं, हम तऽ बुझने नहि रहियै। आब आब नहि हम कहियो पीबै बीड़ी सिगरेट। बुझि गेलियै ने अहाँ सब जे धूम्रपान स्वास्थ्यके लिए हानिकारक छै। ई दुखिए जकाँ जेना त्यागि देलकै तहिना अहाँ सब त्यागि दियौ। बुझि गेलियै ने, ई धूम्रपान शरीरके लागी हानिकारक छै। आ यदि नहि छोड़बै तखनी सुपारी लालके नहि कहब जे हमरा ई बीमारी भए गेलै।